रक्षाबंधन के दिन छे, सबके भाई सब एले राखी बन्हा बन्हा के गेले, लेकिन हमर भाई अखन तक नहीं एले। कखन तक देखिए। हाँ की भेल, किया विधवाल छियै? की कहू, देखी ना अहाँ के भाई आयल छल? हमर भाई त आयल छलै, अखन ने राखी बन्हा के गेलै है। चल गेल राखी बन्हा के? हाँ। हमर भाई नहीं एले यै। ये बहुते सवेरे फोन केने छलियै, ओना के समझा के कहलियै कि बौआ रे सवेरे सकाल चलिए रक्षाबंधन के दिन में राखी बन्हा के सवेरे सकाल चलि जइहे, किया कि रक्षाबंधन के दिन में भाई भतीजा जेबै न। हमरा कहलकै कि अइबो, अब बुझबे त करै छी रक्षाबंधन के दिन में भाई भतीजा के एहि गाम से ओहि गाम नहीं करे के चाही। अरे चिंता नहीं करू दीदी, देख छी कते भीड़ रहे, गाड़ी घोड़ा चलैत रहे रक्षाबंधन के दिन, मार भीड़ रहे छी बाजार में, ऐसे भीड़ के चक्कर में उधर फंस गेल होती, एही के चक्कर में नहीं आयल है। आए त टेंशन नहीं लियो। अच्छा ठीक हाँ। छै, देखै छी, इंतजार करै छी, करो की सकै छी। आइ पता नहीं कखनी एतै भैया, नहीं एतै, हमरा कुछो नहीं फुराया, की करू नहीं करू। खैर अपन सब तैयारी कऽ के रखै छी, भैया जखने एतै तखने धाँइ देबै, राखी बान्हि देबै हम। हाँ दाय गे दाय, पुतहुआ सब एते ने तरुआ ठुस ठुस के खिया देलक से नहीं कहू। ओकर सबके भाय आयल छलै, रक्षाबंधन के दिन छलै है, से जेना बुझाय कि पेट में हमरा गैस बनि गेलक। जा रहल छी दवाई लियाबै छी, गइमे गए चललो नहीं होई है। गइमे गए रे टोनकी वाला सराधुआ रे, रे तोरा सराध हम कऽ दू, लकवा धरौना रे, रे तोरा हम टोनकी में ढाया तोर हम सराध कऽ दू रे, रे रोकना रे, रे रोकनी पतरा हा के जलमल रे, रे बजर खसुआ रे, रे हमर टांग तोड़ देले रे, रे बहक पोता रे लकवा धरौना रे, रे राखी बनाबे जाइ छे जो ना, राखी तोहर राखिए रह जतो, ओन्ने से तू लौट के नहीं अइबे। बाप रे बा, हमरा टांग तोड़ देलक, तोड़ देलक हमरा टांग। हमरे छै नाम कबरी बुढ़िया, तेहन के ने पैस देलियौ से तू ओनिए से ओनिए मर जेबे, तू जिंदा वापस नहीं अइबे रे निपुतरा के जलमल। आइए चौरा पट्टी वाली दीदी, हम पूरा काम धंधा कऽ लेलियै घरे के, अभियो तक अहाँ के भाई नहीं एलै, कखन आयल छियै? सेहा कहियो ना ये बहिन, हमर मन घबरा रहल ये, रक्षाबंधन के दिन छै, अखन तक हमर भाय नहीं पहुंचल, हमरा बड़ डर होइया। अरे से साँझ भेल जाइ छी, कखन एतै? कहैत रहै छलै हमर माय गे दाय भाई के नहीं बोलावल करिहे, तू यहाँ आबि जा के राखी बान्हि बान्हि दीहिन, लेकिन हम जिद केली, कहली घर पर कोई नहीं है, अकेले छी, के घर दुआर देखत से भाई के हमरा भेज दे। ते दुआर सब कुछ ओरिया कऽ तऽ बैठल छी कि कखनी भाय आयत, भाय के कलाई पर राखी भरि दिन बान्हत। अहाँ भूखले प्यासले रहि गेलियै ने बहिन? तऽ की करू, बिना भाय के राखी बान्हने हम केना खाना खा सकै छी, केना पानी पी सकै छी? से तऽ हइये है भूखले। सब साल हम सही के भाई के राखी बान्हैत छलियै, एहि बेर हम खा लीतियै, भले लेटे भेले एतै सकी, जखनी एतै भाई हमर तखन राखी बान्हि कऽ तब कुछो खेबै पीबै, ओना नहि, दुनू भाई बहिन साथे। ये चौरा पटेल दीदी फोन उन करियै कि नहि? ये बहिन फोनो तऽ कहि रहल छियै, लेकिन फोनो नहि उठा रहल है। फोनो नहि उठबै हमरा है? तऽ डर होइ है, डर दुनिया में एगो भाई है ना भगवान, अगर ओकरा कहीं कुछ होते तो फिर हम कहीं कहीं रहबे आए। ये फोन तऽ ओकरा उठाबे राखी के बान्हबै। चाही। से तऽ फोन नहि उठाबे, हमरा कुछो नहि फुरा रहल है, की करू नहीं करू। माय आर के फोन करबे तऽ माय आर कहते की भेलै नहीं भेलै, सबके डर भऽ सब जेतै। अंदेशा लागि जेतै। हमरा तऽ कुछो नहि फुराय है, हम की करू नहीं करू, केकरा कहिए, कतऽ जतऽ कैला हम, कतऽ जतऽ के। बाप रे बाप, हमर बहिने गाँव में कोन बुढ़िया के हम धक्का मारि देलियै, कहीं हमरा बहिन के हमरा बहिनो के चिन्हैत नहीं होय, अगर जे एते अंगना में बेइज्जती कर लात, बाप रे हमर बहिन बहिनो दुनू बात कहत। दीदी ये दीदी ये चौरा पटेल आगे के भाई ये। हाँ बौआ, हाँ दीदी। अरे मनसुखा तू केहन छी रे, कते देर कर देली आवे में तू? आय हाँ दीदी, मारबो तोरा हम एक थप्पड़। दीदी हाँ खुश रह, खुश रह। कहियो कि केहन छी तू, कते देर कर देली? दीदी के मिठाई दुकान पर लेट लगले, बहुते भीड़ लागल छलै, तू बहुत। मिठाई छोड़ देती, मिठाई हमरा पास छै ना। देखी खाली केना आती, चुप चुप, खाली एकदम चुप, तू बड़ बदमाशी करै छी, एकोटा बात नहीं तोहर मार करै छै। खाली केना आती हम? बताओ भरि दिन तोर बैठ के राह तकै छु कि कखन एतै हमर तू भाई, किया नहि कखन गेली? एतै हमर भाई। एक बहिन के एक भाई के प्रति कते प्रेम होइ छै, आइ रे रक्षाबंधन के दिन छै, ऐसे बड़का हमरा कोई दिन होते जिंदगी में? गलती गलती भऽ गेल, आंदा से नहीं हो तो गलती भाई भऽ गेल। बहन के परब छै बौआ, तू किया ने बात बुझै छी? बहिन के गलती भ गेलै दाई की गलती बात है ना क्या करे छी तू परेशानी कुछ कहाँ कुछो कोई बात किया हाँ ना, अगर कोई बात हो तो बता दे। नहीं कुछो नहीं कुछो कुछो नहीं ना? कोनो बात नहीं छै, अहाँ राखी बांधि दियौ। चल बैठ त बैठ त। हाँ हाँ या या गे दीदी देखी ना देखी ना कथी है कथी लेके मां जे साड़ी भी ले ले तू हम बाद में देखबै ला हट पहले राखी बांध दे चुपचाप बैठ तू। दीदी के तरुआ बनेन छी हमरा हाँ, हाँ, हम हमरा बैगन के तरुआ बहुत पसंद है। हम बैगन के कदुआ के आलू के परोर के सब कुछ के तरुआ बनेने अरे छी। वाह गे दीदी तरुआ देना खेला हम चुप एकदम चुप। हम पहले घर के राखी खाओ बन कि नहीं? अरे भूखले पेट में राखी बन्हाई छी। पहले राखी बन्हा लेते कर बाद तोरा हम भर पेट खाना खुएबो ठीक। हाँ हाँ अच्छा ठीक लागे। तू बड़ बदमाश छे रे केहन भऽ गेलै जा जा सयान हो जेतौ त तोरा दिमाग नै होइ छौ रे आय कही आइ दियादनी कहियो जुआन भेल त अखन तक दिमाग नै छै बियाह होतै त केना कनिया सम्हारतै ये आय कनिया सम्हारे में कथी एकदम सम्हारिए लेतै राखी बांधे के नहीं याद हम रहै। गे दीदी तू अपने गांव में देखिए ना कोई लड़की हमारा ला कह दिया ना बढ़िया। पहले राखी बांध दे। हाँ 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 राखी बांध दे। तू नहीं बांधबी हाँ हम पहले तो भाइये छियै ना। अरे बांध दे छो ना तो बहिन पहले बांधे दही ना। अच्छा ठीक है। राखी के धागा में बहिना के प्यार बनल रहे भैया जिंदगी तुहार। राखी के धागा में बहिना के प्यार बनल रहे भैया जिंदगी तुहार। राखी के धागा में मनसुखा मनसुखा रे बाबा रे की भला ये बहिनी की भला हमरा भाई के रे मनसुखा रे बाबू रे रे की भला मनसुखा ये बहिन ये हमर भाई बेहोश हो गेलै की भेलै ये दिया दिए ये की भेलै हमर भाई के ये चलो चलो बिछाने पर चलो रे भूखले चक्कर आ गेल होते। रे बुआ रे रे मनसुखा रे हे भगवान ये की भ गेलै ये ये बहिन की भ गेलै हम भाई के राखियो ने बांध सकले की भ गेलै हमर भाई के पहले पहले सुताई की भ गेलै रे बुआ रे रे बाबू रे मनसुखा हे भगवान ये की भेल हमर भाई के ये बहिन उठाओ ना कथी कहै छी की भ गेलै जखने से तखने से एकर मन हम गड़बड़ देखै छलियै हमरा लगै छल जरूर कुछ ने कुछ है लेकिन हमरा कतौ कहलो नहीं पता नहीं कतौ केकरो से कुछ भेलै त नहीं। ओ कथी कहै झूना लाल बुढ़बा है ने भक्ता तेकरे बुला के देखा देना। से तो बहन सही कहै छियै लेकिन एकरो कहैत रहै छी हम जब हमरा घर आवल कर से सीधा सीधा हमर घर चला पता नहीं कहूं केकरो से बतियले उतियले कि की भेलै ये देखै अपन गांव केते खराब है चलो झूना लाल के बुला ये छोड़ू अते अते छोड़ू जाओ तो जाओ बजे नहीं ठीक है बजे। अरे बुआ रे रे मनसुखा रे रे बाबू रे रे राखियो ने बहन से बनाइल रे रे तरुआ ने खेले रे बाबू हे भगवान के बगल हमर भाई के रक्षाबंधन सन के दिन में हमरा से हमर भाई राखियो ने बनल ई की भऽ गेलै अगर भगवान ने करे हमर भाई के कुछ हो जेतै त केना करबै हम केना करबै की कहते हमर में की कहते काका। हाँ बुआ आई बेर सावन में जे कहाँ कहाँ के जे अखाड़ा पर जाके जे कूदल हा ए अखन नमसम तो 50 गो अखाड़ा पर जाके खूब धूमधाम से जयकार लगा के आबि गेल छी। 50 अखाड़ा पर कूद गेल। हाँ खूब लोग सब खुश। आई हो आई के मतलब तू नामी गामी ओझा छ और की ए अखनी अब क्या टा अखाड़ा बचल कूदे के अखन हमर बचल छै कम से कम छै 50 से टैपे जेता कमो नहीं हेतै। चल फोन पर फोन आबैत रहल तुरंत से देख अखनी जे सावन में परियार के त छुट्टी नहीं रहै है का एक मिनट जहां तहां से दल अबैत रहै है जे हमरा अखाड़ा पर आबू त हमरा अखाड़ा पर आबू। चाचा कहलिया हां जे हमरो किया ने साथ में रखै छ का आ एक आध गो जे गुरु मंत्र हमरा द दीता त हमहू कुछ किछ जानतियै। तोरा बुते केना हेतौ कैल तो परिवारी आदमी बुते ई सब कैल नहीं होइ छै। से त सहिए कहै छ बड़ा की छै में नियम सँ हमरा त परिवार है का ओकरा छोड़ के कहां जा सकै छियै। हां काका हो हां लेकिन अखनो देखै छ टीका टीका टुकी सब लागल अखन तो कहिए के लिए। हां अरे गोसाई के जगह के लिए हन अखन तो फतेहपुर गेल छल। हां हां दाय के दाय झूनाल चाचा के कता कता खोजली कतौ नहीं मिललै देखै छै दूरा पर न तो छथिन। बाप रे झूनाल चाचा की भेल कनिया सहकै में रहल छी कहै छन कि हां उना है का चूनालाल। हां हां हुनकर अथी आयल छले राखी बनवावे ला सार हां सार बेहोश हो के पड़े लेकिन का जल्दी चलथिन ना। अरे तुर के बेहोश की बाजि रहल छी ई बात सच कन का जल्दी चलथिन चाचा जल्दी चलथिन ना की रे छोटबा सही बात छै की। हां अब त वएह कहै छै हम त जन्मो नै कहै छै। चलथिन ना चाचा चल ना तू होत करी साथे चल त चल चल चलथिन चलथिन गेल छलियै। हम तऽ एतै रहै छियै बैसल छलियै। आ अचानक केना बेहोश भऽ गेलै ये? पता नहीं की भेलै। हे भगवान, की भऽ गेल हमर भाय के? की भऽ गेल रक्षाबंधन के दिन में? कखनी गेलै बाबा के बजबैला से अखन तक नहीं एलै, अखन तक नहीं एलै। कखनी एतै? कखनी हमर भाय के ठीक कर? कखनी हमरा के बनाब रे बाबू रे? उठ न रे बाबा रे, मनसुखा रे, उठ न रे मनसुखा, उठ न बाबा रे, उठ न। बाबा बाबा देखियो ने कनी हमर भाय के, देखियो ना चाचा पूरा आके देखा, तोड़ के देखा, देखा की भऽ गेलै रक्षाबंधन के दिन हम भाय के राखियो ने बनल, हमर बेहोश भऽ गेल। अथी रहू जय देख रहले हन, आ तोड़ के पूरा पूरा देखा। कनिया गोसाई घर कोन ये? ई छै। बुझियो गंगा जल्दी, गंगा जल, गंगा जल, गंगा जल्दी आओ जल्दी। अच्छा सब है ना ये? अच्छा सब है ना? चलो भाई गंगा जल ला आ आ अथी ला चावल जल्दी, गंगा जल, गंगा जल जल्दी हमर भाय के ठीक कर दिया, जल्दी ठीक कर दिया। जय हो जो गा गो गीत। आ देवी भगवती अरे कहमा से तू अइला भगवती, आ कहमा जाइ छहे देवी भगवती। आ देवी भगवती। बाबा की भेलै? की भेलै हमर भाय के? कनिया अकरा ऊपर बहुत बड़ा संकट ये। संकट? हाँ। कौन संकट बाबा? कोन संकट? ई साइकिल से बहिन तो जाइ छलै। हाँ। आ तकर बाद के साइकिल से एगो बुढ़िया के ठोकि देने छै। हाँ। केकरा ठोकि देलकै ये? ई तऽ नेंगराइ छै। नेंगराइ छै? हाँ ये अपना गाँव के नेंगरी बुढ़िया तऽ नहीं है। हमर चाची हमरा के डाइन हन। ये की भेलै? हो तऽ दुनिया ही छै। जकरा ठोकि देलकै बाबा, एकर मतलब हमरा भाय के जरूर वएह कुछ केने है। उएह किछु नहि केने छै तऽ उ आदमी छोड़ै छै। हमर भाय के दक्षिणा लै छै, उ कि नहि दै छै। हमर भाय के बचा लिअ बाबा, हमर भाय के ये उ बचा लिअ। नंगरी बुढ़िया ये? हां। तीन टोला वाली? हाँ। बाप रे, उ तऽ हाका हाकी डाइन है का। जान लै के अथी में छौ। जाने का। हाँ। बाबा हमर भाय के ठीक कर दिया। केना ठीक होतै? केना बचतै ई बच्चा? केना बचतै? केना बचतै? जब ठीक हेतै तऽ ओकरे के ठीक हेतै। ओकरा हाँ। ओकरा बजाओ, बजाओ ओकरा मंत्र के जय हो, जय हो, सहारा से बजाओ ओकरा। आ गे ये कामोरी तुलसी जल सजल छौरी गे मालिनिया गे आधल जाई छाना मालिनिया छौरी ठीक हो जतै चला पटिया ने काल ठीक हो जतै। अब एहन ओकरा अपने बेटा मर जतै भाता धल गे जाई छाना मालिनिया छौरी गोदी के बाला कुबाना गे आरो धल गे जाई छाना। जय हो, कामोरी तुलसी जल सजल छौरी गे मालिनिया आरो धल गे छाना मालिनिया छौरी गोदी बाला कवानु गे आरो धल गे छाना मालिनिया की बुझाइ छौरी गोदी के। ई हमरा साथ टकराइलौ, हमरा ई साइकिल से धक्का मारलकौ, आय हमरा टांग में चोट लागि गेल। आय हमरा तऽ ई जानबे नहि करै छलै कि हम केहन आदमी छी। हम तऽ एक नंबर के हक्कल डान छी, हक्कल। तऽ हमरा भाय मिलल खाला ताकि दै छी तकरा हम डाहि दै छी, डाहि दै अपना साय बेटा के खेबे तऽ नहि होता। हमरा भाय के किया कुछ केले? गे इएह कर्म करै छ तू? आय लोक के भलाई करबी आ भलाई छोड़ के तू जे है कर कुटुम ठेस पहुंचाबै छी बच्चा की बिगाड़ब तो? हमरा भाय के अखन कुछ भऽ जात हमर घर के लोग की कहतै? आय राखी बंधन के दिन बेचारी बेचारा जे है बहिन के राखी तोर दुनिया में एके गो भाई है का। अगर रक्षाबंधन के दिन अपन भाई के राखियो ने बांध सकली हो। की बिगाड़लक हमर भाई के ई जान की के बिगाड़लक? चुपचाप के हमर भाई के ठीक कर, नहीं तो चुरकी पकड़ टांग सरका देबो तो रे झुना लगा हमरा से तू टकराइबे बाबा तू की छे? शक्ति हमरा लंग कोना नहीं काम करतौ कखनो नहीं छौ तो किछ अरे कर सकै पोता छियै के मार के डांस सीखने छै पोता के हमर मार के कक्का जे तोरा है से बेसी हम नामी छियै हमर काका नामी गामी ओझा है तुरते से हमर भाई के ठीक करबी कि नहीं करबी कर हमर भाई के ठीक कर उन्होंने कर रक्षाबंधन के दिन में आय तू ठीक कर कर ठीक कर न तब हम गो घर का पियबो तोरा ए, कर जल्दी कर जल्दी ए, कर हट हमरा से हट हट से जल्दी चल से नहीं होबै तऽ ठीक कर देबो कर छौ ठीक हट दूर रह हमरा से कर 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 कले मचे कर ठीक जुम हे भगवान बाप रे बाप भ गेलो ठीक तोर भाय भ गेलो ठीक बौआ मनसुखा अरे बौआ मनसुखा समझा दिए अपना भाय के कि आइंदा हमरा से पंगा नहीं लेतो एना सबके सुढ़ा कर देबो सुढ़ा ठीक बौआ जा रहल भेली छी ठीक हमे तब पर केना आबि गेलियै दीदी एतऽ पर हम केना आबि गेलियै उठ बैठे यौ बौआ अहाँके तऽ जान लऽ लेन छल क अहाँ तऽ मरि गेल छलियै आँय यह बाबा जान बचल के नहीं तोहर यह बाबा बौआ हम एते साइकिल चलायल जाइ छै हैं तू किया नहीं देख के साइकिल चलल है रास्ता फेरा देखे के चलबै छलियै ओतऽ पर हम तलमला गेलियै ओकरा देह पर गिर पड़लियै जान बुझि के हम नहि केलियै छलै ना जाइ छी बहुत बहुत कनिया धन्यवाद यौ बौआ अहाँ तऽ बाल बाल बचि गेलहुँ नहि तऽ ओ हाका हाकी डाइन छलै केकरो नहीं छोड़े है ध्यान ओ धक्का मारलियै अहाँके पेश देलक बुझा ओ तऽ शुक्र मनाइए जे ओ काका हमर ओझा छलै जे अहाँके जे ठीक कऽ देलक बहुत बहुत धन्यवाद जा ढोरबा बौआ ठीक है ठीक है हम चलै छी केरा पटेल बे राखी लो ना हम भाई के राखी बांध दिए राखी लो ना हाय देखी तो रक्षाबंधन के दिन में अगर तोरा हम कुछ की भइल जान तो अपने आप के हम कहियो माफ कर हाथ सकती में है पकड़ू कहियो माफ कर सकती है हम जानले दीदी की उद्यान छलै आ ई घटना हमरे साथ में होइ गेल छलै हमरा घरे से आँखि फरकते आयल दीदी रास्ता में अबै छलै तऽ माय बिलाइ हमरा हमरा रास्ता कहे काटलक कहे में कि रक्षाबंधन के दिन में भाई के नहीं बजाबी तू यहाँ चल अभी लेकिन हम पागल घर द्वार में कोई नहीं ते द्वारा तोरा बजेलियो हन। माफ करिए भाई अगला साल से हम ही चलेबल करबो हम ही चलेबल करबो ठीक छै जा आराम करो आराम कर ल जेतो तो कन्या ल जेतो देख लेली सब्सक्राइबर बाबा अपने सब हमर भाई के साथ की की भेलै आय लेकिन एहिमे गलती हमर भाइयों के छै अगर साइकिल साइकिल चलबै है कोनो गाड़ी घोड़ा चलबै है तऽ आगे पीछे देख के नहीं चलेतै केकर मतलब केकरो ठोकते चलि जेतै आय एहन नहीं करे के चाही हमरो भाई के देख सुन के चलबे के चाही और ए बुढ़ियो के एना नहीं करे के चाही कतौ से कर कुटुम जो अबै है केकरो अंगना तऽ ओकरा साथे ई दशा करतै अरे डहने जोगिन सीखने है तऽ केकरो भलाई करो ना बुराई किया करे छै और दोसर बात बड़ बुजुर्ग कही आयल है कि कोनो भाई बहन के पावन हो चाहे भैया दूज हो चाहे रक्षाबंधन हो तो वही दिन में भाई के नहीं बोलावल चाहे भाई के नहीं सफर करे के चाही बहिने सब जाए भगवान जाने ई बात सही छै कि गलत अहीं सब कमेंट में बताओ।